नमस्कार दर्शक वृंद, आइ जे वीडियो लऽ के आयल छी ई वीडियो अछि स्थानीय स्तर पर राजविराज नगरपालिका जे लॉकडाउन घोषणा केने अछि आ जिला प्रशासन कार्यालय सप्तरी निषेधित क्षेत्र घोषणा केने अछि। तऽ एहिसँ सम्बन्धित वीडियो लऽ के आयल छी। अपने सब एहि वीडियोके अंत धरि देखब, लाइक करब, कमेंट करब आ शेयर करब। तऽ दर्शक मित्र, राजविराज लॉकडाउनमे अछि और राजविराजके सिरहा रोड जे राम मंदिरसँ पश्चिमके क्षेत्र छै, सखड़ा मोड़ धरि ओहि बीचके एरियाके निषेधित क्षेत्र घोषणा कयल गेल छै। अपने देख रहल छी ई दृश्य। ई क्षेत्र के जिला प्रशासन कार्यालय सप्तरी निषेधित क्षेत्र घोषणा केने अछि। ई राजविराज राम मंदिर से पश्चिम सिरहा रोड के सुनसान दृश्य अपने एखन देख रहल छी। एकटा वृद्ध व्यक्ति के राजविराज में मृत्यु भेलाक पश्चात जिला प्रशासन आ राजविराज नगरपालिका दुनू राजविराज के लॉकडाउन एवं निषेधित क्षेत्र घोषणा केने अछि। राजविराज नगरपालिका नगर क्षेत्र भीतर में लॉकडाउन लगेने अछि त जिला प्रशासन कार्यालय सप्तरी राजविराज में निषेधाज्ञा के आदेश दोसर आदेश नहि अयला धरिके लेल जारी केने अछि। ई देख रहल छी राजविराजके मेन रोडके दृश्य, जाहिठाम सब दोकान सब बंद अवस्थामे अछि। राजविराजवासी सम्पूर्ण रूपे लॉकडाउनके पालन कऽ रहल अछि। तऽ जे फाटफूट सवारी या पैदल यात्री अपने देख रहल छी, ई अति आवश्यक कामके लेल लोक जे बाहर निकलैया ताहि सबके ई अपने देख रहल छी जे साइकिल, मोटरसाइकिल अथवा कोनो गाड़ी, ई सब अति आवश्यक काजके लेल घरसँ निकलल छथि। आओर जानकारी कराबी जे जिला प्रशासन कार्यालय सप्तरी मास्क नहि लगा कऽ बाहर निकलनिहारके कार्रवाई सेहो करबाक सूचना देने अछि आओर एक चरणके कार्रवाई सेहो केने अछि। सैयो आदमी जे मास्क नहि लगा कऽ घरसँ बाहर निकलल छल तकरा सबके सप्तरी पुलिस कार्रवाई केने अछि। राजविराज के मेन रोड के ई दृश्य छी। गजेंद्र चौक राजविराज के ई दृश्य देख रहल छी। पूरे सुनसान, चहुओर दुकान सब बंद आ फाटफूट सवारी साधन, जकर चर्चा हम केलहुँ जे अति आवश्यक काज के लेल जे व्यक्ति के जरूरी छै घर से निकलनाइ, ओ व्यक्ति सब निकलि रहल छथि, मुदा सब व्यापार बंद छै, सरकारी कार्यालय सब बंद छै। देख रहल छी गजेंद्र चौक राजविराज के ई दृश्य। राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 6 सिरहा रोड स्थित एकटा वृद्ध के कोरोना पॉजिटिव सँ मृत्यु भेलाक पश्चात राजविराज नगरपालिका नगर क्षेत्र भीतर में लॉकडाउन के घोषणा केने अछि। तहिना जिला प्रशासन कार्यालय सप्तरी राजविराज नगरपालिका के निषेधित क्षेत्र घोषणा केने अछि, निषेधाज्ञा के आदेश जारी केने अछि। जिला प्रशासन कार्यालय सप्तरी राम मंदिर सँ लऽ कऽ आ सखड़ा मोड़ धरि के सिरहा रोड के जे अवस्था अछि तकरा अखन बंद कऽ कऽ ब्लॉक कऽ कऽ रखने अछि। ओहि बीच में आम आदमी के आवत जावत के निषेध केने अछि। अपने सबके ई वीडियो केहन लागल? अपन सलाह, सुझाव आ प्रतिक्रिया हमरा सबके जरूर देब आ एहि वीडियो के बेसी से बेसी लाइक करू, कमेंट करू आ शेयर करू। धन्यवाद।